ऐसे सुनते हैं। काहे ला कुत्ता जैसा मुंह फाड़ रही हो, का बात है आय? हाँ? हम कुत्ता की तरह चिल्ला रहे हैं? हाँ? दिमाग उमाग नहीं है का आपको? आज काम पर नहीं जाना है क्या? का कहें तुमको, रोज तक काम पर जेबे करते हैं। आज सोच रहे हैं ना कि 3-4 दिन जो है ना खूब आराम करें। अरे दे हाथ में पूरी फूट गया है, हाथ में लकवा मार दिया है, तो काम पर नहीं जाइएगा। सुनो ना डार्लिंग, तुमसे एगो बात करना है। ये बात ये है ना कि अरे अभी सरकार जो है सब महिला सबको 10-10 हजार रुपया दिया है समूह में लोन, वो तो पैसा तुमको भी तो मिला है। क्या करना चाहते हैं हमको, बोलिए। हम कहाँ कुछ कर रहे हैं, 1-2 हजार रुपया हमको भी दो ना उसमें से। हाँ, गन्ना का जूस पीना है। ऐसा रे जोगला, तू कहै छी 2-3 हजार रुपया चाही, तोरा तो एगो फुटक कौड़ी देबे नहीं करबो। कोरवा कही के सरदुआ नहीं तन। आय, उ तो सरकार हमरा देलकै 10,000 रुपया। आय, हम तोरा दियौ? ई जन्म में तो कहियो नहीं देबोगे। हाँ, सब काम करे हम, एप्लीकेशन फॉर्म भरे हम, आय, लोग के दरवाजा पर जाए हम, पैरवी करे हम, आ तुमको हो गया आंगनबाड़ी में, आय, आ तुमसे 2,000 रुपया मांग रहे हैं तो नहीं देती है? आय? तो अपन लिपस्टिक लेवे के छै, छोरंगा लेवे के छै, हाथ में चूड़ी लेवे के छै, बड काम छै। हाँ, जो तोहर बाप के कमाइल हो। हाँ हाँ हाँ, साला जब सरकार 10,000 रुपया दिया है तो अभी औरत सबका इतना तेवर बढ़ गया है। हाँ? और सोचिए साला 2 लाख रुपया देगा तब क्या होगा भगवान जाने। साला बताओ, ये मर्द के दर्द कोई नहीं समझे है। हाँ? जब घर वाली नहीं समझे है तो बाहर वाली के हरवा समझता है।